अरे रमुआ रे मोनुआ, बड़गाही भाई साहब अभी तक सुतले छे, सब दुनिया जाग गेलैया। देखो केना सुतल छे, लागे छे बापे के घर, बापे के घर रहे, केना खराटा काटि रहल छै। सब दुनिया के लोग जाग गेलैया। देखो केना सुतल छे, ई केना सुतल छे। करम चाची के हंस चले गेलै, चले गेलै, हंस हंस दोनों भागले, दोनों भागले, दोनों भागले। भागले। करे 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 करे। चोर चोर चोर। कौन है? कौन है? कौन है? कौन है? चोर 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 मार दे। चोर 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 चोर। हमें सेठ छो, सेठ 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 छे मरी मार दे। अरे वाह मार दे। हो अरे बात मरियो ते सेठ सेठ छिएगा। हम मर तो नहीं गेले हम। आ सांस कंटा फूक फूक चले छै, सांस चले छी ते सेठ है, तोरी पहचान लिया नहीं है। अहाँ सब त सेठे के मार देलिए, आब की हेतै? ए हम गाल गलती भए गेलै मलकिन, हमरा ई नै हम चिल्ले के रहिएगा। ओ ते सेठ छी, सेठे छिएगा। ओ ना ठीक सर छै चले ने छी। यौ? हां यो चले छी, चले अहाँ छी ठीक छियै ने? मार दे। सेठ हाँ जी ठीक छै, अहाँ सांस चलै छै सेठ के। ए डॉक्टर के पास ला जा पड़ते। उठो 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 उठो, डॉक्टर के पास ला चला। मार दे के बड़ गई। आब की हेतै? अभी तऽ बेहोश होइ गेलै। चलू डॉक्टर लग। ओ ओ ओ ओ दला दे, डॉक्टर के पास जा चलो। अगली हमला नहि करतै। अहाँ सब रे डॉक्टर के बोला के या ना, मालिक के बहुत तबियत दब छौ। हाँ डॉक्टर के हम बोला के आबै छी, तुरंत आबै छी बोला के। चलू डॉक्टर साहब जल्दी चलू। ककरा की भेलै ककरा? अरे मालिक साहब बहुत सीरियस में भए गेलै, चलू ने। कहाँ से मालिक यौ? ए हाँ, देखो, मालिक देखो, साहब, देखो, देखो। हाँ की दियौ भेलै एकरा से? के सुइयार दियौ एकरा। अरे आला लगा के देखू ने, देखियौ सुई तऽ लागतै एकरा कि मार सब लागलै कि लागतै। गिरला अपने? एकरा मार लागलै ने, एकरा देखियौ कन्ने चोट छै की छै, देखियौ दियौ दवाइ आर बढ़ियां वाला देखियौ। एकरा सुइया कम यऽ, सुइया लागल। सुइया दियौ दियौ। दियौ लगाबू, जे लागतै लगाबू, लगाबू जल्दी लगाबू, जते पावर के लागतै एकदम लगाबू। अरे दै छी, चिंता नहि करियौ। पैसा जे लग जाए। ए लगियौ ने ओने मालिक। चुतरे पर दबाए। बढ़ियां से देबै, बहुत पिटने छै एकरा, बहुत मार छै एकरा देह में, बढ़ियां से देबै। देलियै सुइया, आराम भए जेतै, खुद ठीक भए जेतै। आ ठीक छियै, आब सुइया देलक यहाँ के। हम कहलियै ने होश आबि जेतै, खुद से आबै जेतै होश। ठीक बात, हमरा चले के आगे आगे चले के। नहीं नहीं रुकू न कनी देर तक डॉक्टर साहब। देख लै छियै, देख लै छियै, ठीक छै, पूरा होश में आबे दियौ कि ने तब ने जेबै। देख कोई बात ना, देख लै छियै। और कुछ लागतै तऽ दए देबै। होश आबि जेतै थोड़ी देर में अपने। डॉक्टर साहब ठीक भए जेतै ने डॉक्टर साहब? अरे चिंता नहि करे, ठीक हेबे करतै। हम दवाई देबे करलियै, बाकी सारा भगवान के। कोने गेलै, कोने गेलै दुनटा दुनटा कोने गेलै? अपने अहाँ आराम के जरा दिया। किया करै छियै? कन्हो गेलै तऽ अपने आराम आराम करू करू। अपने। के छियै? हम डॉक्टर साहब नहि छियै। डॉक्टर आ ओकरा नहि छोड़बै एकरा। अरे आराम नहीं करू, नहीं जाइए आराम अगली। करू। आइ नहि छोड़बै नहि, अगली मारपीट नहीं करिए। नहि छोड़बै। अगले अहाँ आराम जरा दिया, आराम भए जाऊ तब मारब दुनू के। डॉक्टर साहब यहाँ जाओ, ओकरा हम नहीं छोड़बै। ना पहले ठीक हो ना तब चल देबै में, नहीं खा रुकल छियै। ओकरा ठीक है, हम चल ओकरा जेबै। भेजू दुनटा कहाँ छै? आराम छै, आराम छै ने? ठीक छै ने सब? हाँ, हम भए ठीक छी। गेलियै? हम ठीक हमरा छी। चल करके दियौ काम। हाँ, जाओ। ठीक यहाँ छै। जाओ। जाउ। जाओ जाओ। हाँ। रुकमती। की भेल? लाठी लाबू तऽ कहाँ छौ दूटा? आराम करू यहाँ। ना, ना। आराम के जरूरत लाठी छै। लाबू। आराम करू यहाँ। लाठी लाबू। अहाँ कहाँ किया छै? एना करै छियै? लाठी लाबू, लाठी कहाँ छै? लाठी आइ नहि छोड़बै ओकरा। अहाँ आराम करू ने। नहीं, नहीं, अहाँ नहीं। आराम करू। आइ नहि छोड़बै ओकरा, मारि देलकै हमरा। आराम हमरा करू मारि ने। देलकै, हमरा मारि देलकै। यहाँ कथी हमरा हमरा मारि करै देलकै। छियै? मारि देलकै हमरा, मारि देलकै हमरा। आइ नहि छोड़बै ओकरा। केना भागलै? केना भागलै? केना भागो? भागलै? कहाँ छै? कहाँ छै ओ? कहाँ छै ओ? जल्दी भाग। भागो ने, भागो। जल्दी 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 भाग। आइ नहि छोड़, आइ नहि छोड़बै एकरा, आइ नहि छोड़बै। मारि देलक हमरा, मारि देलक, मारि देलकै हमरा। हाँ, मारि देलकै। भए गेलै, आब केना छोड़ि गेलै? दियौ, आब भए गेलै, आब केना गेलै? हरान भए गेलै, छोड़ि दियौ, आब परेशान भए गेलै। हाँ। कहली ने अहाँके नहि जइयै यहाँ, कथी लए अपना यहाँ अथी करै छियै, बोलू तऽ। अहाँ सब ई देखे रहियै पवन स्नेहा के मैथिली कॉमेडी। अहाँ चाहै छियै पवन स्नेहा के मैथिली कॉमेडी जल्दी जल्दी अहाँ सबके पास पहुँचाए, पवन स्नेहा म्यूजिक यूट्यूब चैनल के अहाँ सब्सक्राइब करबै, लाइको करबै, कमेंटो करबै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।